गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। कोनो बहिन छलखिन हँ कहने जे एहिबेर जितिया उठायब कि नहि उठायब। देखू, एहिबेर 3 दिनके तऽ जितिया छै, लेकिन कठिन व्रत छै, लेकिन एहि नक्षत्रमे जे आदमी जितिया उठेथिन, मङ्गल दिनके जितिया पड़ै छै, हथिनी नक्षत्रमे ई जितिया पड़ै छै। एहिबेरके जितिया बड़ा शुभ छै। छै तऽ खण्डित खण्डित कऽ देने, लेकिन ई जितिया जे छै से बड्ड शुभ छै, से बात बुझलियै। नहायब खायब लेटसँ कनि, लेकिन ई जितिया ई करयवला अइ। जतेक जे टेकऽ चाहै छी जितिया से टेकू, नहि तऽ फेर मलेमास भऽ जाइ छै। तऽ मलेमास परुका साल फेर मलेमास भऽ जायत, कैला एक साल बीच कऽ कऽ तऽ मलेमास भइए जाइ छै तेसर सालमे। तऽ ताहि दुआरे अहाँ एहिबेरके जितिया उठा सकै छी, मजासँ उठा सकै छी, नीकसँ उठा सकै छी। आ सासके सामनेमे जितिया करब तऽ खरजितिया हैत। आर सास मरि जाइ छै तऽ जितिया लोक करै छै तऽ जितिया होइ छै। सासके सामने जितिया उठबै छै तऽ खरजितिया होइ छै। नहि कहै छै लोक बेटाके, रे तोहर माय खरजितिया केने छलहुँ। तऽ ताहि दुआरे एहिमे जितिया तऽ उठाइए लिअ कि उठाइए लिअ। एहि जितियाके एहिबेरके बड्ड महत्व छै। ताहि दुआरे जे पहिल बेर करऽ चाहै छी से जितिया जरूर उठा लिअ। बच्चा हैत पेटमे तब नहि उठायब, गर्भवती नहि हैब तखन जितिया उठा लेब। गर्भवती रहब तऽ नहि उठायब। गर्भवती महिलाके जितिया हम उठाबऽ लए नहि कहबनि। आब अपन मनके बात छनि, आब तऽ अपने मनमाना लोक करै छै, लेकिन गर्भवती महिलाके हम जितिया उठाबऽ लए नहि कहबनि। पहिला बेर गर्भवती नहि हैब तऽ अहाँ जितिया जरूर उठा लेब। आ नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।